भला है बुरा है जेहन भी है, हमर श्याम हमर देवता है। भला है बुरा है जेहन भी है, हमर श्याम हमर देवता है, हमर श्याम हमर देवता है। ये मुन्नी बाई कतऽ बदनाम भेलै जा रहल छियै? कनिया। हाँ हाँ हाँ। अरे बैंक जा रहली हन। कतऽ जाइ छथिन चश्मा उश्मा लगा कऽ पर्स उर्स टांगि कऽ, जेना कि मुन्नी बदनाम हुआ कहै नहि है। दूर जा। आँय? कहलहुँ कथी? कि बैंक जाइ छियै पैसा छोड़ाबै लए, बुझलियै? बैंक? हाँ। ई बैंक की होइ छै? बैंक की होइ छै बुझियौ? अरे अहाँके नहि मालूम? वैसे भी अहाँ मूर्ख ठहरलियै तऽ केना बुझबै कि बैंक की मे होइ छै। मूर्ख हाँ से तऽ छियै, जेहने हमर ते हमर सया मूर्ख चपाट एक नंबर के। अरे अरे हमरा बैंक- बुझाबे ने, हमर सया के बुझाबे। हैया लिअ। बैंक में की करै छियै? अरे बैंक में हम नहि किछु करै छियै, बैंक में जे छै पैसा जमा करै छै, खाता खोलैया। आ जेना जे छै अहाँ खाता खोलेबै, 1500 रुपैआ जे छै महीने महीने ओहिपर रखबै, आ कोनो बेर बेगरता भेलै, कोइ मोर इमरजेंसी भेलै तऽ ओहिपर से जे छै पैसा छोड़ा लिअ। घरमे तऽ ओहिसँ भी पैसा उठि जाइ छै, नहि रहि पाबै छै, ताहि चलते पैसा हम ओ यानी कि ई वाला बात भेलै। हाँ। जे कि हमरा कहियो 10 रुपया 20 रुपया अहाँ चोरा के अहाँ दऽ जाइ छी, अहाँ सम्हारि के रखने रहै छियै। हाँ। तऽ तेहने वाला। वएह छै, वएह छै। तऽ तेना तऽ बैंक में रखल जाइ छै। हाँ। गे दैया, गे दैया। हम तऽ कहली। ओते बात हम बुझबे नहि करै छलियै। की कहै छी, जेहने हम मूर्ख तेहने हमर धधकल सिया मूर्ख, तऽ ओते बात किया नहि गेलियै? लेकिन बैंक में सेफ्टी से रहैत होतै ने। सही बात। आ ई की भऽ गेल? अरे केहन केहन मूर्ख जे छै खोलबे नहि छै, एकटा अहूँ नहि खोलबे छै। हाँ। हमर सलाह मानू ने, अहूँ खाता खोलबा लिअ। तऽ हम हमरो चश्मा लगा के जाय पड़तै? चश्मा तऽ हम एहि चलते लगा लेलियै कि देखै छियै ने धूप छै आ कते रौद आ गर्दा सब उड़ै छै, ताहि ओ। चलते चश्मा जे छै सेफ्टी के लिए, हाँ। आँखि में धूल गर्दा नहि लेकिन पड़े। हीरोइन जी के लगै छी। अच्छा कोई बात नहीं, हम आइए अपन सिया के कहबै कि हमरो बैंक में खाता खोला दिअ। हाँ, हाँ। हाँ। नहि अगर जात ने तऽ हमरा साथे चलब, हम चलब साथे खोलबा देब। अच्छा ठीक है, हम पहिले पूछ कऽ हाँ तकर बाद आ कहै ओइसे छियै। चलै छी, हमरा लेट होइ छै, कियाकि लंच के टाइम भऽ जेतै तऽ पैसो नहि छुटतै हमरा। चलै छी की? अच्छा ठीक। के दैया, के दैया, खाता खोला दिअ ने, यानी कि 10 रुपया 20 रुपया 30 रुपया हम राखि सकै छी बैंक में। हाँ ई बच्चा के कहै छै। कत मनसा भूसे ओ भबा भरि दिन रहतै। कहाँ गेलै यौ, कहाँ गेलै यौ? देखै छ, देखै छ, बेसी जब पीट धरल तऽ यहाँ भूसा मुड़ी डुबा के मारि अरे देब। भाई गए, हम अपने तंग तबाह छी भेल भूसा लाइके। ई सब काम छोड़ू, अहाँ पहिले एगो बात कह के छलै। कोन बात तू कहै छ? हमरा भूसा उठबै देबै कि नहि उठबै देबै? तू फेर हमरा नाटक अरे नहि कर। सुनू ना हमर बात, हमरा ना हाँ। बैंक में खाता खोला दिअ। बैंक में खाता हाँ। गे बैंक में खाता खोला के की होय है? हम चोरा के रुपया रखबै ने ओहिमे। चोरा के रुपया? मतलब नहि देखाइयो के रख सकै छियै। गे हमरा गे, दीदी तोहर कहलखिन- बात हम नहीं समझ पेलियो, की बात कहे ला चाहे छै? हमरा हाँ बुझबै केना, किया कि मूर्ख छी ना अहाँ, आँय? गे, तू तऽ जानते छी कि हम पढ़ल लिखल नहीं छी, नहीं तू छा पढ़ल लिखल। तऽ हाँ। आँय? तऽ तऽ एहि ताहि सब के दुआरे- बारे में हम सब की जाने गेलहुँ। तऽ हमरा एगो दीदी कहलखिन हँ ना की? कि बैंक में खाता खोला कऽ हाँ। आ बैंक में 1000 500 जते अहाँके बचे है हाँ। ओते में जमा करबै तऽ अहाँके पैसा ठामे के ठामे रहत। ठामे के आ ठामे। जहिया कोनो मर इमरजेंसी होत अच्छा। तहिया छोड़ा के लाइव लाइव निकाल के बैंक से। रो भाई, ई तऽ बढ़िया है गे। हाँ तो से हम कहली कि हमरा एगो खाता खोला दिअ ना। वो बैंक में खाता खोला लेबै आ ओहिमे जे 1000 2000 रुपया महीने महीने जमा करबै हाँ। आ उ रुपया जे राखल रहतै तऽ बेर इमरजेंसी में काज दे देतै। हाँ तो हमरा चोरा के चार के डिब्बा में नहीं रखे पड़तै पैसा, तो हम बैंके में रखबै। तोर ई पहिनी तऽ बढ़िया हो बात गई। हाँ गे, तऽ एना कर ना। आँय? देखी, तूहो नहीं छा पढ़ल, हमहूँ नहीं छी पढ़ल, हाँ, से तऽ अनपढ़ नहि गवार छियै। छी। अगर ओना जेबही बैंक में आँय, आ कोनो कागज कतौ भरै लए तऽ भरल हेतौ? आँय? नहीं। लिखा पढ़ी वाला तऽ आबै नहि हो कन दुनू प्राणी के। से आँय? नहीं आबै तऽ है। एना कर ना। की? अपन पाहुन जे छथुन हुनके बजा लेना, उ तऽ पढ़ल लिखल छथुन ना, उ तऽ ओ। सबटा बात बुझै छथुन, ब्लॉक कहाँ ना जाइत आबैत करैत रहै है बेसी देर बेसी काल। आँय? अच्छा ठीक छै, तऽ एक काम करै छी, जाइ छी घरे आ पाहुन के फोन कऽ के जल्दी से बजा लै छी, किया आ हुनके साथे बैंक जाके हम हाँ। खाता खोलवा लेबै ना। एक नंबर रहतौ, ओकरे मोटरसाइकिलो है कन, ओकरे मोटरसाइकिल पर भरि पाँच के डार पकड़ के बैठल बैठ ए, ए, बैठ। हम जाइ छी, फोन कऽ के बजा लै छी हम पाहुन के। आय आय, डार नहीं पकड़ी है कोका बुझा। लेकिन ठीक बात रहते ना, बैंक में खाता खोला लेते तो बढ़िया रहते, पैसा के ओने तो उठ पुठ जाए है कन, आय हाथ पर रहे है तो, आ बैंक में खाता खोला लेते ओहि में रखते तो सेफ तो रहते कम से कम, आय नीक तो रहते। आ कोनो बेर इमरजेंसी लागत 2000 5000 के तऽ अगर ओहिमे जमा केने रहब तऽ धाँसि जायब आ छोड़ा लेब। सरोजिनी जी। हाँ। चलू, खाता खोला दै छी अहाँके। हाँ। कोन खाता खोलेबै, करेंट की बचत? करेंट? हाँ। मतलब? अरे एकटा सेविंग होय है का। हाँ। एकटा करेंट होय है, तो दुनू में से कोन खाता खोलेबै? सेविंग मतलब जमा करना है? हाँ हाँ। अच्छा, तो हम जमा करबै ना पैसा। अच्छा, बचत खाता खोलेबै? हाँ, तो से करेबै तो हमरा खाता खोलवा दिअ ताकि हम ओहिने पैसा हर महीना जमा करैत रहतियै रहा। हाँ, हाँ। 500 हजार 5000 जे रहत से अहाँके भैया से जरा चुरा चुरा के जमा करैत रहबै ओहिमे। हाँ। हाँ। फोटो जे मांगतै ना। हाँ। तो हम अहाँके साथे दुनू गोटा जे है ज्वाइंट फोटो घिचा के दऽ देबै। केहन बात करै छी, अपना से साथे देबै हम किया साथे किया देबै यौ? बुझियौ तऽ हमहूँ अहाँके नन्दोसी भेली। नन्दोसी छी से कि अपन से के साथे फोटो देबै ना? आँय, ई बात अहाँ कोन चल गेल। पाहुन एलखिन हन, गेलै हमरा कनिया के साथे बैंक गेलै हन कनिया के खाता खोलबै लए, ओकरे चलते माछ लऽ के रखै छियै। हाँ बढ़िया रहतै। की कहतै पाहुन से सासु गेलहुँ कोनो आगत भागत नहि कोइ केलक। आइ ताहि दुआरे माछ आनि लेलियै, कहलियै माछ बढ़िआँ जकाँ हमर कनिया आबै हइ तऽ बना देतै आ तकर बाद पाहुनके खुआ देबै, नीक रहतै तब ने नामो लैत हमर। से गेलहुँ सासुर तऽ सार सब हमरा एकदम आगत भागत केलक बढ़िआँ जकाँ। नीक रहतै। पानि दै दे एहिमे। हाँ या यो चुनलाल बउआ। भौजी। हाँ, की कर रहलियै? अपने माछ धोइ छियै, कनिया कतऽ गेल? कनिया गेलै पाहुन साथे बैंक गेलै। बैंक गेलै? हाँ, आ उएह पाहुन के खातिर तऽ कहै छै माछ आनलियै। ओ अच्छा, ओहि दिन जे हमरा कहै छलै जे दीदी हमहूँ खाता खोलबै। हाँ, बैसू ने, बैसू ने। खाता खोलबाबै गेलै। हाँ, हे। की केना केना आबै के भेलै भौजी? ओहि दिन तऽ मिललै छलै कनिया, आइ जे छै अहाँके काम से एलहुँ हन। हमरा काम से? हाँ, कहलहुँ कि गाँव में कर्मचारी एलै आ जमीन सबके सर्वे भऽ रहल हन, जाके जमीन के अथी कटबा नहि लेती? जमीन के रसीद ये? हाँ, रसीद कटबा लेती। ओहिसँ की हेतै? ओहिसँ ई होतै जमीन के अपडेट भऽ जाइ छै। ओ अपडेट भऽ जाइ? हाँ। ताकि परमानेंट हमरे रहतै हाँ, ने? हाँ, कियाकि अब नया ओहो। नया नियम न लागू भेलै जे ये। तऽ भौजी देखियौ, अहाँ सब तऽ जानबे करै छी हम पढ़ल लिखल नहि छी, कोनो चीजके कागज पत्तर के बारेमे नहि जानै छी। आँय, अरे एकेटा पढ़ल- हमर पाहुन यऽ पढ़ल लिखल यऽ घरमे, आँय उएह सबटा बेचारा काम काज करबा दैया कोनो कागज ओ पत्तर के। यानी कि वही पाहुन साथे गेलखिन हन जे खाता खोलबाबे? हाँ हाँ, कहलहुँ नहि एखन ते। कोई बात नहीं छै, पाहुन के आबे बड मन लगलै यौ पाहुन। जकरे नाम लेलियै सएह चलिया। दीदी, दीदी तऽ अंगना मे छै। अरे बाय गे, आन्हर तान्हर भऽ गेलै, बा चश्मा कथी लए लगेने नहि, छै? रौद दुआरे। रौद दुआरे? रौद दुआरे हम चश्मा लगा लेलियै यौ। गेलौ, खाता हाँ, खुलि खुललौ। गेलै। रे माय गे माय, बड मन लगलै यार हमरा बैंक में, बड मन लगलै। नहि कहियो गेल छलियै, लेकिन आज जे गेलियै यौ, शीशा वाला केबाड़ खोलिते मात्र अंदर जे घुसलियै यौ, ठंडा ठंडा देह सिहरि गेलै, देह सिहरि गेलै। ठंडा लागत तऽ खूबे। बड ठंडा लागै छलै। आइयो हँसत की? हाँ। अंदर जाके जा कुर्सी पर बैठलियै हाँ। कि बगल में छलै पानी के डब्बा राखल, हाँ। ओहिमे से पानि निकाल के पीलियै, आहा, देह छलै छाती रुपा। गरमा देलक, बड ठंडा। तोरी बहिन। बड ठंडा छलै यौ। यो पानि कते ठंडा पानि हम तऽ पीली। टांग पकड़ के बैठल छलियै। ई तऽ बुझियौ क्या जाय गिलास बरफ पानी पीने पी लेलकै, क्या गिलास हम तऽ पानि पी- खाली पानिये पिए ते ओते ठंडा ठंडा रहै। पानि पाहुन कहियो नहि पीने बरफ छलियै। वाला बैंक पानि में पिया बुझियौ देलियै। सुति रहल छलै, हवा जे बहै एसी जे चले जे औंघा गेल रहै। हम टांग पर टांग चढ़ा के सुति रहल छलियै। हाँ। जे मौगी जे खाता खोलबै लए गेल छली कि सुतै लए ओतऽ गेल छली? खाता खोला देलकै ना। खाता खोलेलकै? हाँ। यो बौआ, आँय। कतौ जहन जान जगह जाइ छै ने, जे जगह पसन्द भऽ जाइ छै आदमीके तऽ एहिना तारीफ करै छै। कहलहुँ कहलहुँ सुनू सुनू सुनू, की? खाता खुलल? हाँ। नाम सब लिखल यै? नाम सब? हाँ। ओ तऽ सब पाहुन लिखलखिन ना। अरे अहाँके मानै छै नाम नहि लिखाबे, अंगूठा लेलक? अंगूठा नहि। पेपर पर नहि, सब पाहुन केलखिन। गे दाइ, एना केना खाता खुलि गेलै? पाहुन सब चीज केलकै? हाँ, हम तऽ बस कहली ने बैठले बैठले सुता गेलै हमरा मेहमान। ई पाहुन खाता खोला कहलखिन तऽ हमरा उठेलखिन। ई कोन खाता खोललकै? अगर मूर्खो रहै छै तऽ ओकर अंगूठा के निशान लै छै पेपर पर तहने खुलै छै। की कोनो बात? अंगूठा नहि देलियै अहाँ ने आ खाता खुलि गेल? हाँ। पाहुन कहै छलै सब हम ऑनलाइन करबै छी बोलू। ओ पाहुन कऽ देलक हन सब काम? सब काम इएह केलखिन हँ। खुलि गेल ने? हाँ। चलू कोई बात नहीं छै। ओए 5000 रुपया लेलकै, 5000 रुपया खाता खोलै के। 5000? हाँ। केता केता 5000 लेलकै खाता खोलाय? समझ से बाहर छै। कहै छै हम अंगूठो नहि देलियै, नहि साइन भेलै एकर, तऽ ई खाता केना खोललकै? पाहुन। हाँ। कहलहुँ की की कहू ना? देखियौ कर्मचारी हमरा गाँव में आयल है, बुझलियै? ओ कहना जमीन के सर्वे भऽ रहल है अपडेट, तऽ कनि चलितहुँ हमरा साथे तऽ नीक रहितै। भैया अहाँ जे है ने खाली कामे काम परेशान करैत रहै छियै कने। आ देखियौ परेशान करे के एहिमे कोन बात है। देखियौ अहाँ खातिर देखियौ माछ आनलियै है, देखियौ देखै छियै। अरे हाँ पाहुन, अहाँ जेतैया, तऽ पढ़ल लिखल जेतैया। छियै, सब मूर्ख छै। जाबे माछ बनबै है हमर कनिया ताबे कनि चलितहुँ अहाँ हाँ हमरा पाहुन, साथे। जाबे अहाँ अच्छा, दुनू ठीक के है। लेबे लेबे काज करबा के ताबे हम माछ बना के राखि लेब। अच्छा ठीक है, एते जिद करै छी तऽ चलू कागज पत्तर लऽ लिअ जमीन आ, के। ठीक छै, हम अखन तऽ पेटी में से निकालि के हाँ हाँ लऽ लिअ। बात ई है ना, एहि दुआरे अहाँके कहै छी सारा काम, कियाकि हम दुनू तऽ पढ़ल छियै नहि। अहाँके तकलीफो लगै छत कि सारा काम सारा सरोजनी हमरे से करावे है, लेकिन नहीं, की कहू नहीं, पाहुन, नहीं। सारा काम तो अहाँ हम सब बड़ छियै ना तऽ फर्ज बने है ना जे काम कहबे जा, करै जा। के। पाहुन। हाँ। देखियौ तऽ ई है कागज, पूरा जमीन के पेपर ओरिजिनल है ना? देखियौ ना, हम की जाने गेलियै। हाँ हाँ इहे है। ठीक किया है ना? हाँ हाँ भऽ जेतै ना ऐसे? भऽ जायत, भऽ जायत की। तऽ चलू तऽ हमरा साथे। ठीक है। चलू। चलै छी भौजी। आबै छी, एकरा बढ़िया जकाँ बना के राखू, हाँ। तब पाहुन साथे आबै छी हम। चल। अच्छा ठीक। चलू चलू। चल चलू। पाहुन गेलै हन काज करबाबै ला, तबे काम करै छै। मछली तछली धो धा कऽ बना उना कऽ रखै छियै। कहलहुँ। हाँ। कि हमर बात के बुरा नहीं मानब, एकटा बात कहू? कथी? अरे अहाँ सबके पता है ना पिछला कहानी? कथी? अहाँ के ससुर के जे छै, अहाँ के नंदोसी हाँ। पिछला जते जे छलै कोनो काम में गड़बड़ कऽ देने रहा लिखा पढ़ी में, कियाकि अहाँ के ससुर मूर्ख रहा, ताहि चलते अभियो ने कहीं ओहने करे होशियार। उ तऽ पुरना जमाना के बात छलै, बीत गेलै। आब पाहुन एहन कुछो नहि करतै, बड विश्वास हमरा तऽ सबके। बैंक में अहाँ के साइन नहीं लेलक? अहाँ अंगूठो के ने? खैर ठीक छै, लेकिन होशियारी रहब तऽ ओहो अहीं के काम दे। चलै छी हम। हाँ ठीक छै, फेर मिलब। अच्छा, ठीक। मछली बना के हमरा लगा। हाँ दऽ देब हम कटोरी में दऽ कऽ। ठीक, ठीक। ए हम एक दिना देने रही 1.5 गो पीस, हम 2 गो दऽ देब। हाँ बुझियो। दऽ देब। चलै छी। हाँ हम पैसा उधार नहीं केकरो रखै छी, माछ है तऽ के हम दऽ देब। गेदैया गेदैया। हाँ बुझा तऽ पाहुन के बारे में की की बात बजै छलै हन? आँय एहन कोनो बात भेलै ग? पाहुन हमरा सबके की की नहि करे है के, कोनो काम रहे पढ़ा लिखी वाला तऽ पाहुने आबि के करे लिखा पढ़ी के काम, हमरा सबके थोड़े ने तऽ बुझब है। गेलै हन हमर घरवला हमर पाहुन के लऽ कऽ, कतऽ ने लऽ कऽ गेलै हन। जाबे अयतै अयतै तबे हम माछ के ऐसे धो धा कऽ आ तर बघर के बना दै छियै। हाँ कनि धोने अबै छी कल पर से। हमर भौजाई जे फोन केलकै हमरा घरवला के तऽ तुरन्ते चलि गेलै, ओतऽ जाकऽ बैसल है चैनसँ। ओने से हम आब जाइ छी जे काम ला बोलौलक, ई काम भऽ गेल अपन चलि जाइ छी, से नहि कोनो धन फिक्र नहि हमरा घरवला के, कोनो धन फिक्र। कहाँ गेलौ रे? भऽ गेल छुट्टी? हाँ, आँय? आनियौ। गेल छी तऽ गेले रहै छी अहाँ? आँय? अरे गेल छलियै तऽ कोनो नहाइते थोड़ी गेल छलियै, गेलियै तऽ कते काज कऽ के एलियै हन पता है? हाँ काज कऽ के एलियै, धान रोपि के एलियै ग। अरे धान रोपि के नहि एलियै हन, गेलियै हन तऽ कोनो फायदे के काज कऽ के एलियै हन। फायदा के काज कऽ काज? हाँ हम अपना नाम से खाता खोला लेलियै। अहाँ अपना नाम से खाता खोला लेलियै? पैसा कतऽ से एलै? अरे पैसा अहाँके भौजाइ देलकै ना, अहाँके भैया कहलकै कि भौजी के नाम से खाता खोलवा देला, गेलियै बैंक में अपना नाम से खाता खोला लेलियै आ पैसो जमा करवा लेलियै। यौ लेकिन ई तऽ अहाँ अपना नामसँ खाता खोलल से नीक बात भेलै, लेकिन हमर भौजी तऽ अपना नामसँ खाता खोलबै लए अहाँके पैसा देलक, अहाँ अपना नामसँ जे खोला लेलियै आ कहीं जे हमर भैया भौजीके पता चलतै तब? दूर बे, उ सब की जाने गेलै, मूर्ख चौपाट अंगूठा छाप है कन, उ की जाने गेलै कन। हाँ से तऽ सही बात छै। अगर पता हो चलतै तऽ भरमा देबै, कभी नहीं गलती भऽ गेल हेतै, मिस्टेक भऽ गेल फॉर्म भरै में। हाँ की ई तऽ ठीक केली। एतबे नहि, अहाँके जे भाय देलक ने हमरा जमीन के पेपर हाँ? रसीद कटाबे ले, तऽ सबटा रसीद अपना नाम से कटा लेलियै। जमीन के कागज? हाँ। गे दाइ, गे आ दाइ। कर्मचारी से बातो केलियै हन, कुछ दिन के बाद जे है ना पूरा जमीन अपना नाम करवा लेबै। यौ अहाँ एते भोला छियै एकर मतलब? लेकिन एगो बात, हाँ अहाँ गलतियो केलू आ सहियो केलू, कियाकि जमीन हमरा नाम पर केली, लेकिन हमर भैया भौजी फेर रहतै कतऽ? कतौ जाय से हमरा कोन टेंशन है। सुन न, ओते दिमाग में टेंशन नहीं ले, ओनाहिते नहीं 5000 के साड़ी या गहना जेवर जे चूड़िया पायल छमर छमर कर छै, ओनाहिते नहीं है। हमर काज की है, एनाहिते ठेक फुसला के दोसर के उल्लू बना के चुतिया बना के आ ठेक ठेक के रुपया लेना है। की से तऽ सही बात छै, ई मूर्ख चपाट क्या लग गेलै से कतऽ की होइ छै। देखे ही इहे चलते कहे कि आइ काल्हि के जमाना में पढ़लो लिखलो बहुत बड़ा काम करे है, काम करै तें दुआरे बुद्धि से जे है ना घी निकाले है लोग। अच्छा हाँ अच्छा चलू कनि खाना खा लिअ के। अच्छा ठीक है, चलू अच्छा, खा के ठीक है। अयै के कहाँ गेलियै? सुनै छियै, देखि ने मनसा तऽ बैठल है क्या? अयौ की कहै बताइए छै? हम बैंक में गेलिए तो हमरा मुरी पकड़ के भगा देला आय। हम कहले हमरा खाता में पैसा होते, हमरा पैसा निकाले के, त कहे नहीं, बोलो आपका खाता ही नहीं है कोई, से कहला हमरा आ मुरी पकड़ के निकाल देला। गे तू से कहै छी, अतऽ लेमहरमा के कहलियै जमीन के रसीद कटा देला, आ से की केलकै से पता छौ? की केलकै? ओ अपना नाम से रसीद कटवा लेलकै हम जमीन के। के दैया, के दैया, ई पागल जमीन के रसीद अपना नाम से कटवा लेलकै? हाँ, एतबे नहि, और की केलकै, कर्मचारी से उ मिलल जुलल है कुछ जमीन के, तऽ एने से एने हेरा फेरी कऽ देलकै, उ अपना नाम से करवा लेलकै। दैया, के दैया, हां बुझियो अहाँ के साथ गेल त जमीन के रसीद अपना नाम से कटवा लेलकै, आ हमरा साथे गेलै बैंक खाता खोलबेला त हमरा नाम से के खोला, अपना नाम से खाता खोलवा लेलकै। बाप रे तब ना बाप। हमरा ने कतौ अंगूठा लगबेला कहला। आइयो देखो त केहन भऽ गेलै पाहुन। बाप रे। अपना घर खानदान में कटा यहाँ पढ़ल लिखल है, कहि के कोनो काम होइ छल लिखा पढ़ी वाला त ओकरा कहै छलियै, आ से पाहुन मायना करतै? उहे ना, आ कते विश्वास केलियै, से विश्वासघात कऽ लेलक हमरा साथे नेमनमा। लेकिन एना नहि होतै, एना नहि होतै। ई पहुना की बुझि लेलकै, की बुझि लेलकै? हम तऽ कहै छी, चलू दुनू प्राणी ओकरा घर आ तब जाके पूछै छियै कि आखिर ओ एना केलकै तऽ केलकै किया। सही हाँ, बात कहला। चलू। सही बात कहला, चलू। चलू अखन के अखन। चल अखन के अखन ओकरा बता दै छियै। माथवा पर शोभे मन टिकवा, माथवा पर शोभे मन टिकवा, चेहरा बड़ी लाइट मारे छे। माथवा पर शोभे मन टिकवा, चेहरा बड़ी लाइट मारे छे। केना ना लाइट मारत? आय केना ना लाइट मारत? अरे बेमानी क क के जे आर जाइ छियै से तैं ना लाइट मारि रहल या। आइयो केहन भऽ गेलियै? कहीं को लाज लहर के ठिकान हा कि नहीं हा? आइयो वहां पर बात विश्वास हम सब के लिए, आ हमरा सबके साथ धोखा के लिए हा। बाप रे, की भेल भौजी, की भेल अहाँके? अहाँ चुप रहू। हे। अहाँ से के की सिखा के भेजने छै हमरा ओतऽ? की भेजने रहियै कि जाके सारा जमीन जथा अपने नाम करवा ली है? तऽ अहीं ने फोन कऽ के बजबैत रहै छलियै गऽ। आउ ने, आउ ने हमरा घर वाला के। एम्हर सुन, देखियौ, इएह काज करै छी अहाँ, इएह काज करै छी यौ। अहाँके कहलहुँ कि जमीन के रसीद कटवा दे जाए तऽ यहाँ अपना नाम से रसीद कटवा लेलहुँ। आँय? तऽ कथी कहितौ? कथी करितौ? हम की जाने गेली कि बेमानी कऽ के यहाँ रजनी देबै? हैं? तऽ की चाहै छियै, सर से रजनी के अथी रोड पर आनि दियै? आँय? रोड पर आनि दिए। और अहाँ के हम कहली कि हमरा नाम से खाता खोलवा दिअ, 5000 रुपया देलहुँ अहाँ के, आ कि हमरा खाता में जमा रहत, लेकिन अहाँ की गेलहुँ अपना नाम से खोलवा लेली खाता। नहीं आओ आय आय, हम गेलियै बैंक में, बुढ़ी पकड़ भगा देलक कि आपका नाम का कोई खाता ही नहीं है। आय तऽ ई अहाँके नौकर छी, बाप के नौकर छी कि अहाँके नाम से खाता खोला दू? आँय? यौ, अपना यौ, नाम से हम खोला ली। छी अहाँ, आँय? अहाँ पर विश्वास केलहुँ, कहलहुँ कि हमर मेहमान पढ़ल लिखल यऽ, हमरा कोनो कागज पत्र के काज होइ छल अहाँके कहै छलहुँ, आँय, आ तब हमरा साथे एते बड़का विश्वासघात कऽ हम लेलहुँ। की जाने गेली कि अहाँ सबके पता चलि जायत? हम तऽ कहलियै अहाँ सब मूर्ख चौपाट छियै, तें अच्छा, दुआरे सब केलियै। तऽ मूर्ख चौपाट रहबै तऽ की ठकि लेबै अहाँ? आँय, अहाँ की करबै? हे बेर बेर तोरे अत्ता जाओ फिर ओत्ता जाओ, हे अकाउंट खोलाओ तऽ खाता ई खोलाओ, तऽ ककरो जन नहीं है हमर घर वाला, बुझलियै? ये तोरा से के नहीं अगर करे के चलो तऽ नहीं कर दो। मना कर दी। मना कर दे, हमरा भरि गाँव में लोक नहीं चाहे, हम ककरो से करवा लेते। तऽ किया फोन करे छलक बहू, किया फोन करे छलक? अपना जान कह कि अपन है के घर खानदान में अपन है, लेकिन अहाँ केहन भऽ गेलियै, केहन भऽ गेलियै? आँय, अपने नहीं रख लूटे लगलियै? आँय ये। चोरो जे चोरी करे है ना तऽ अपन घर छोड़ के चोरी करे है। अहाँ तऽ एक नंबर के कसाई भऽ गेलहुँ, डकैत भऽ गेलहुँ। आँय, नहि अपन घर चिन्हलहुँ नहि आन घर चिन्हलहुँ। हाँ, आ केना के हमरा सबके साथ एते बड़का दगाबाजी केलहुँ अहाँ? आइ काल्हि के दुनिया में के लोग एकरा विश्वास करतै या? जब अपने अपने के साथ एहन करतै तऽ केकरा लोग विश्वास करतै? कि हमरा तऽ उएह समय में छोड़ देबक चाही अहाँके साथ, जाहि समय में अहाँ हमरा बाबूजी के साथ गद्दारी केलियै, आँय, बेमानी केलियै, उएह समय में हम बुझि गेल छलहुँ अहाँ एहि तरहके छी। लेकिन हम सोचलहुँ कि कोई बात नहीं, के यऽ दोसर तेसर नहीं यऽ, हमर अपन कुटुम्ब यऽ, अपन मेहमान यऽ, आँय, बहिनो यऽ, ताहि दुआरे यहाँ पर विश्वास केने छलहुँ, आ तब हमरा साथ एते बड़का विश्वासघात। इएह छी, छी, इएह विश्वास के नतीजा यऽ क्या तऽ बड़का धोखा देलक ने सबके यऽ। आइयो एना जे करबै अहाँ सब तऽ लोकके तऽ अपना आप पर से विश्वास टूटि जेतै, भरोसा उठि जेतै। आँय, अहें कहू कि गलत बाजै छी तऽ कहू, अहाँ मारि सकै छी, अहाँ दरवाजा पर आयल छी हम अखन, मारि सकै छी अहाँ गलत बात बाजलू तऽ। नहि भैया, अहाँ तऽ ठीके कहि रहल छियै, की करबै, हमरा से गलती भऽ गेलै। गलती भऽ मेन गेल। बात है कि जिंदगी भर हम ये ठकहरे काज नहि केलियै, दोसर के लूटि के लै छलियै, कुटि के खाइ छलियै, ठकि फुसला के खाइ छलियै, उल्लू बना के लाबै छलियै आ खाइ छलियै। अपना कमेनी में घून धरे हाँ, कमाई खटाई नहीं होय। हाँ देख लिया ने, मान कहै नहि है बेमानी के धन आ चोरी के धन ई सब कखनो टिकै नहि है कऽ बुझलियै कि नहि हे भौजी जेहन मुँहे आयल उएह मुँहे चलि जायत तऽ चुप रहू। ताहि दुआरे अहाँ की ईमानदारी बाजब? से कमाउ मेहनत कऽ के कमाउ ताकि ओ धन रहत अहाँके टिकत आ चोरी आ बेमानी आ डकैती केला से ओ धन नहि कखनो टिकत बुझलहुँ कि नहि एहन गलती कखनो नहि करू हमरा सबके केलहुँ से केलहुँ आइ तारीखके बाद ककरो एहन गलती नहि करबै एकरा की समझाबै छी छोड़ एकर तऽ एहने छेबे छै आदत चलू चलै छी एतऽ सँ चल भैया चाय पिला ने कनी रुक जाओ ना भैया छी तोरा ओ तऽ हम चाय पियाब आब हमरा एहि बहिनोइ बहिन पर से विश्वास टूटि गेल आइ के बाद कोनो रिश्ता नहि छौ चल तोरा लिए भाई भौजाइ मरि गेलो आ तू हमरा लिए मरि गेले आइ के बाद कोनो रिश्ता नहि देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब हमरा सबके साथ कते बड़का धोखेबाजी भेलै छलबाजी भेलै आँय लेकिन ओकर सबके गलती नहि छलै गलती हमर सबके छलै किएकि हमसब अनपढ़ गवार छलियै पढ़ल लिखल छलियै नहि आँय ताहि दुआरे एते बड़का छलबाजी भेलै आ धोखेबाजी भेलै आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी एहि युगमे अगर जियैके यए तऽ पढ़ल लिखल भेनाइ बहुत जरूरी छै एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमसब केलहुँ।